1.5 साल के इंतजार के बाद जनकपुर जयनगर रेल संचालन होबय जा रहल छै। 1.5 साल हम रेल एला के बाद के समय के गिन रहल छी। 2077 साल आश्विन महीना के 2 गते नेपाल के नया रेल आयल छलैए जनकपुर में। ताहिके बाद लगभग 1.5 साल तक रेल ओहिना राखल गेल छलैए आ आइ 2 अप्रैल 2022 चैत महीना के 19 गते 2078 साल के उद्घाटन भऽ रहल छै विधिवत कुर्था जयनगर रेल के। नमस्कार, हम अमित ठाकुर। एखन हमसब जनकपुर धाम उप महानगरपालिका के रेलवे स्टेशन पर अवस्थित औपचारिक रेल के उद्घाटन कार्यक्रम स्थल जे छै ओतऽ हमसब एतऽ उपस्थित छी। ई कार्यक्रम औपचारिक एतऽ एकटा भऽ रहल छै, ताहिके बाद भारत के जयनगर में सेहो जे रेल लागल छै ओतऽसँ ओकरा विदा कयल जेतै। आ एहिके अलावा भी ध्यान केंद्रित कतऽ रहल छै तऽ भारत के राजधानी नया दिल्ली स्थित हैदराबाद हाउस। हैदराबाद हाउस में नेपालक प्रधानमंत्री सम्माननीय शेर बहादुर देउवा जी आ भारत के प्रधानमंत्री सम्माननीय नरेंद्र मोदी जी दुनू गोटे संयुक्त रूपसँ बहुप्रतीक्षित नेपाल भारत के रेल उद्घाटन करऽ जा रहल अछि। जयनगर में सेहो सब तैयारी भऽ चुकल छै, जनकपुर धाम में सेहो सब तैयारी भऽ चुकल छै। बस आब इंतजार एहिके छै जे नया दिल्लीसँ कखन दुनू प्रधानमंत्री स्विच दाबि कऽ रेल के समुद्घाटन करता, ताहिके बाद ओ रेल एतऽसँ एतऽ आबि जेतै। Next, we have the inauguration of the 90 kilometer long 132 kV solar. समुद्घाटन स्थल पर जे मंच बनाओल गेल छै, मंच पर संघीय सरकार के भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रेणु यादव जी छथि, मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लाल बाबू राउत जी छथि, भारतीय दूतावास के ऑफिसर छथि, तहिना भारतीय महावाणिज्य दूतावास के सेहो ऑफिसर बीरगंज से एतऽ उपस्थित भेल छथि। एहिके साथ साथे मंच के अगल बगल मंच में प्रदेश सांसद, जनकपुर धाम महानगरपालिका के प्रमुख लगायत विशिष्ट व्यक्ति सबके उपस्थिति छै। मंच के अगल बगल विभिन्न रास एलईडी स्क्रीन सब लगाओल गेल छै, जाहिमे दिल्ली, जयनगर आ जनकपुर धाम के प्रत्यक्ष प्रसारण भऽ रहल छै। विभिन्न संचार माध्यम के सेहो एतऽ उपस्थिति छै। देश भरि आ अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब सेहो आइ के रेल के समुद्घाटन के कवर करऽ आबि रहल अछि। एहिके साथ साथे आम जनमानस स्थानीय के सेहो उपस्थित छै। तहिना सुरक्षा निकाय के सेहो एतऽ व्यापक उपस्थित कयल गेल छै, कियाकि एतेक बड़का कार्यक्रम भऽ रहल छै तऽ सुरक्षा निकाय के लोक सबके सेहो उपस्थिति ओहि हिसाबसँ कयल गेल छै। इम्हर स्थानीय वासी सब संगे बातचीत करऽ जा रहल छी जे नेपाल भारत के जे रेल उद्घाटन भेलै ओहि पर हुनकर सबके प्रतिक्रिया की छै। ई बहुत नेपाल के देशवासी के लेल, खास कऽ ई जनकपुरवासी के लेल तऽ गौरवमय के समय छै। ई बहुत दिन के बाद प्रतीक्षा के घड़ी के बावजूद आई दू देश के बीच जे रेल के उद्घाटन भऽ रहल छै, हमसब बहुत हर्षित छी और एहिया के जनता बहुत खुशी छै जे कम से कम हम एक देश से दोसर देश जा सकै छी, आरामदायक गाड़ी भेटल, बहुत हर्षित छी सब कोई। सब संगे आरो हमसब बातचीत करऽ जा रहल छी जे नेपाल भारत के रेल जे शुरू भेलैए ओहि पर हुनकर सबके की प्रतिक्रिया छै जी। रेल चलला से अपने क्षेत्र के रोड में बहुत फायदा है। अहाँके बिजनेस में, व्यापारी में अहिना से लेतै, ताहिके बाद बहुत कारोबार होतै, माल ढुआनी होतै, है ने, अहिना कऽ कऽ बहुत जे है से सेवा होतै, प्रदान होतै। आब नेपाल आ भारत के सम्बन्ध जे है ओ बढ़िआँ से संचारू हो जेतै, जे पहिले बहुत पहिले से बिगड़ल चलैए, लेकिन आब फेर बढ़िआँ सम्बन्ध बनि जेतै, ई जे है से हमर आशा है। और अभी जे है से खास करके हैदराबाद में नेपाल के प्रधानमंत्री शेर बहादुर देवपा आ भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बीच जे संवाद हो करके और झंडा देखलकै, उद्घाटन कलकै, ओहिके खुशहालीमे आइ प्लेटफार्मपर हजारोके हजार लाखों आदमी आबिकऽ ओहि ट्रेनके प्रतीक्षा कर रहल है। सबसे पहले तो नेपाल सरकार जे गठबंधन के सरकार ऐसे शुरुआत तक बहुत बड़ा उपलब्धि है और खास के नेपाली के जनता उत्साही, खास के मध्य प्रदेश के जनता और सबसे उत्साहित है। और ये व्यापार में भी एकदम टेबा पुरियत है, लोग के बहुत दिक्कत होय में जाय में होइ छलैए, यातायात के कमी कमजोरी भेला से बस के लोग के बहुत असुविधा छलैए। आब से हरेक नेपाली के तराई के खास के कहू तऽ बड़ा बड़ी उपलब्धि है। हमी एने सबके खुश है। देखियौ अहाँ एते भीड़ भाड़ छै, आइ 8 वर्ष के बाद रेल चलल जा रहल छै, ओहिके लऽ के सब जते जनता सब छै सब खुशी छै। पहिले की होइत रहै कि जयनगर जाइके लागि बहुते परेशानी उठबैत रहै, अइए जाओ ओइए जाओ ओइए से ओइए गाड़ी पकड़ू, लेकिन आब डायरेक्ट अइए सीधे गाड़ी बैठतै आ सीधे जयनगर उतरतै। ओहिसँ अहाँके जेना अइएके जनता सबके सुविधा की होतै जे जेना व्यापारी सबके की होतै, जेना अहाँके ट्रांसपोर्टेशन चार्ज बेसी लगैत रहै, आब जेना ट्रांसपोर्टेशन चार्ज कम होतै, एहिके व्यापार फर्स्ट हेतै, कैलाके अहाँके जेना वस्तु सबके भावो घटतै, ओहिके लऽ के अहाँके व्यापारो बढ़तै। खुशी छी हम सब रेल चलला से, जयनगर जाय ला मौका मिललै। आब हमरा सबके जनकपुरेमे चढ़ के जयनगर तक जा सकै छियै, सवेरे जाके साँझमे लौट सकै छियै। बहुत दिन से बंद रहलै रेल, सब दुखी रहलै जनकपुर के लोग, हम बड़ खुशी छी हम सब। जयनगर से रेल निकलि चुकल छै, दुनू देश के प्रधानमंत्री हरियर झंडा देखा कऽ रेल के समुद्घाटन कऽ देला। एखन हमसब जनकपुर धाम उप महानगरपालिका के रेलवे स्टेशन के प्लेटफॉर्म पर ठाढ़ छी, जतऽ लगभग हजारों के संख्या में एतऽका स्थानीयवासी सब जयनगर से जे रेल निकलल छै ओ देखऽ के लेल एतऽ उत्साहित छथि। एतऽ अहाँ सबके कैमरा के मार्फत से देखाबऽ चाहब जे बढ़िया भीड़ रहल छै। एतऽ जतेक लोक एखन ठाढ़ छथि, लगभग लगभग 1 दशक से जे ट्रेन बंद छलैया ओ ट्रेन जे आइ सुचारू भऽ रहल छै, ओ ट्रेन जे आइ एतै ओ ट्रेन देखऽ के लेल जनकपुर धाम लगायत अगल बगल के स्थानीय सबके सेहो एतऽ उपस्थिति रहल छै। सब लोक, बहुत लोक भोर 10 बजे से केओ 8 बजे से आबि कऽ एतऽ देख रहल छथि। आ आब ट्रेन जँ ओतऽसँ निकलि गेल छै जयनगरसँ तऽ लगभग बताओल जा रहल छै जे 2 घंटा, लगभग 2 घंटा मिला कऽ जनकपुर धाम के रेलवे स्टेशन पर पहुँच जेतै। जनकपुर धाम रेलवे स्टेशन पर हम सब एखन उपस्थित छी। औपचारिक समुद्घाटन कार्यक्रम भऽ रहल छै, भीड़ अहाँ सब देखलियै, स्थानीय के सेहो प्रतिक्रिया हम सब अहाँ सबके सुनेलहुँ। आइ 8 साल के बाद जनकपुर जयनगर रेल सुचारू भेलैया। एहिसँ आब की की फायदा हेतै आबऽ वाला दिन में हम अहाँ देखबे करबै। एहिके साथ साथे बर्दीवास तक जायमे ई रेल के कतेक दिन लगतै ओहो एकटा विचार के आ विमर्श के इशू छै के, लेकिन एखन के जँ यदि बात कही तऽ हर्ष व्यापक रहल छै। जनकपुर धाम रेलवे स्टेशन से कैमरा में संजय शाह के साथ अमित ठाकुर, अपन टीवी।